बाबू कहैत रहै छै जो जहाँ आबै छियै एतऽ तहाँ कहलक जो घास काटके। कतऽ रहै छियै आइ काल्हि अहाँ? अहाँ आओरके की समाचार यऽ? ठीके छै। अहाँ आबै छियै चलि जाइ छियै ससुरा, हमरा आरके देखबो नहि करै छियै एको बेर। आबै पहिलुका छियै जे छै से अहाँके पतिए भए गेल आ हमरा आरके बिसरि गेलियै। आ बियाह भऽ जाइ छै तऽ कोनो लड़कीके से जे होइ छै से ससुरेके से भऽ आ जाइ छै पहिले ने। भगवान मानैत रहियै सब चीज। फोन पर बाप भरि राति बात करियै तऽ फोन कहियै काटैत रहियै तऽ कहियै नहि काटू। तऽ पहिलुकामे अखनिकामे फरक छै ने, बियाह भऽ गेलै तऽ। तऽ एको बेर तऽ बात करना चाही ने रातिमे। भए सकै छै नहि टाइम मिलैए तऽ अहाँके तऽ एको दू दिन पर तऽ बात करतियै ने। एतऽ नीक नहि लागैत रहै छै हमरा आरके की हमरा ससुरा से हमरा नहि होइत रहै, होइत रहै छै बात करै लए। एक घरवला तऽ जे छै घरेमे ने हमर रहै छै। पार्टनर जे छै ने, देखै छियै सुखि गेलैए, भातो सातो नहि खाइ छै। अहाँके बहुत टेंशन होइत रहै छै, की कहब अहाँके। आ रातिके दोसर कानैत लड़की रहै कोनो छै। नहि अथी नया तया करलियै तकरा? से एते दिन अहाँ रहलियै, देखलियै हमरा? से तऽ हम नहि देखलियै। तब लेकिन पहिले तऽ हम कहै छलहुँ ने अहाँके, हमर संगे बियाह करै लए, तऽ यहीं नहि करलियै, तब ने हमर बाबू करि देलकै दोसर हम ठिना। देखलियै ने माँ पप्पा आर केना केना करऽ लागलै, तऽ हम तऽ कहलहुँ अहाँके रुकू, भागिए जेबै अपना आरके, तऽ अहाँ नहि रुकलियै, अहाँके माँ पप्पा करि देलक तऽ बियाह। माँ पप्पाके फेरो इज्जत देखै लए पड़तै ने, इज्जत करै लए पड़तै ने। भागि जैतियै तऽ इज्जत तऽ नहि रहतियै। आ कतऽ चललियै एना? जाइ छियै घास काटै लए, बाबू कहलकै जो कने घास काटि आ। कहिया आबै छियै जाइ छियै, कमसँ कम एक बेर भेँटो करि लेबै। 4-5 दिन आब भऽ गेलै हमरा अयला, अहाँ आओरके नहि देखै छी, पता नहि कतऽ रहै छी। आब ओना मिलै लए, अङ्गनासँ निकलै लए नहि मिलै छै हमरा। इएह हमरे संगे रहैए, बोलियै ने। देखै छियै खाइ पियै लए तऽ पूरे अथी भए गेल यऽ। हमर संगे रहै छै, ओना भऽ गेल छै दोस्त, हमरा नहि नीक लागै छै कहि कऽ ओतहि रहै छै, हमरे घर हम पर तऽ रहै छै। ओतऽ एखन जाइ घर लए जाइ छै सोचि कहाँ? लेने रहियै, कहलियै दोस्त चल जाइ छियै ओतऽ, देखबै कोनो चीज करि कऽ भेँट एक बेरा करि लेबै, देख लेबै ने तऽ हमरा कमसँ कम दिलके सन्तुष्टि मिलतै, से सोचने रहियै कि आब अहाँ भेट गेलियै एलियै आब तऽ जे भेलै से भऽ गेलै, हमरो बियाह शादी भऽ गेलै, अहाँ हमरा भूलि जाउ, बुझलियै ने? याद करैत रहबै तऽ हे हेतै? भगवान, केहन बात बोलै छै, भूलि जाउ। हमरा तऽ निकलबे नहि करै छै दिलसँ, अहाँ केना कहै छियै भूलि जाउ? तऽ हमरा याद करनेसँ हम अहाँके दिन गुजर आब नहि ने कटि जायत? भूलि नहि जेनाइए ठीक रहतै ने। नहि कटतै तऽ हमरा तऽ दिलसँ निकलबे नहि करै छै, तऽ हम की करबै तब बोलू तऽ? रातिके जे छै से काने पड़ै छै हमरा, जब याद आबै छै तऽ काने पड़ै छै। की कहब अहाँके, अहाँ किछु सोचबे नहि करै छियै। अहाँके जे भेलै से आब पतिए भए गेल अहाँके, आ हमरा हमरा आरके तऽ बिसरि सबके इज्जत गेलियै। राखऽ पड़तै, नैहरोके ससुरोके। आब आब हम ओहि तीरथ जेबै फेरसँ तऽ नहि हेतै हमरा, ताहि दुआरे आब नहि अथी करि सकै छी। आब हम जाइ छी अखनी लिअ घास दोस्त, लए। बोलियै ने, छोड़ि दियौ, बोलियै, जा दियौ ओकरा घास साँझके काटै। जे छै ने फोन करब ने तब बात हेतै की। अखनी अच्छा तऽ लिअ बात चलू नहि दोस्त। बुझलियै? साँझके फोन करब हैत की। तऽ लिअ। कने देर बैठ रहै छियै गाछी तरमे, हवा तते निकलै छै, घरमे तऽ एकदम से उकाहै छलै। दिया के दिया आम तऽ कम नहि फड़ल छै। पहिले आम तोड़ि कऽ एक दूटा खा लै छियै। हमे रुक बेला नहि छै कतहु। पता नहि फूटै छै जे। चोरी आइ काल्हि छै, चोरीमे कथी आम खेलक तब कोनो काम हेतै के? कोइ देख न लै गे बुझियौ। देख देख कते खट्टा आम छै, नहि खेबै। बलू रातिके तरकारी करबै तब खेबै। कतऽ जेबै घास काटै लए? चोरीमे तऽ कतहु घास नहि भेटतै। हँ, ओ टुनमा काकाके जे खेतमे मकइ छै आ मिरचाइ छै, ओहि मिरचाइमे कम नहि घास छलै, वएहमे काटि लेबै आ घर चलि जाइत रहबै। अखनीके दुपहरके तऽ कोइ एतै नहि चौरी, तऽ ओकरेमे हम काटबै। चौरीमे कतऽ हम जेबै घास अखनी काटै लए? कते हरियर घास छै पानि पड़ल छै से जड़ जड़ के काटि लै देखतै कोनो से तऽ बाँकी जुआरि सब लागि जेतै। पहिले एकटा काम करै छियै, कने मरचाइ तोड़ि लै छियै आ कने बोरी, आ तब घबर घबरके घास काटि लै छियै आ भागि जेबै। नहि तऽ ओसब नहि काटने रहबै तऽ फेर देख लेतै तऽ हमरा नहि हेतै काटल। आब देखो के घास काटै छियै गे? आँय, ई रौदमे दिन कऽ जे छै सब सुतल रहै छै दुपहरका, तोहाँ जे घास काटै लए चलि आबै छी। ई खीरो तीरो देखै छियौ, ओहिमे तोड़ि लेलही? खीरा। ई आम ककरामे तोड़ली? आमो तऽ ई लगै छौ हमरे गाछी महक छियै। आँय, ई सब दिन तोहाँ जे ई ढाठी पकड़ने रहबी, हुअ देबही? हमरो छै माल जाल कि तोरे टा छौ माल जाल? कह तऽ। बकरी बियाल छलै ने तऽ। बकरी बियाल छलो तोहर तऽ तोहर ने घास बुनबही कि हमरे बुनलहा घास काटि लै छी हमरे बाड़ीमे? आँय, एको पैसा तोरा शरम होइ छौ? आ ई हँसुआ छिट्टा तोरा नहि मिलतौ। ई हम सुतल रहियै, ई आइ तऽ दिनसँ एलियै नहि हम एबो तब ने। काटै। आँय, ई एते काटि लेलही, कए दिनसँ काटै छी नहि काटै छी, आ तब तू कहै छी आइ दिनसँ नहि अयबह। ई आम केना कऽ तोड़ि लेलही? खीरा केना कऽ तोड़ि लेलही? एको पैसा तोरा शरम होइ छौ कि नहि होइ छौ? देखी तऽ। तीने टा आम तोड़ना छै। तीनिए टा आम छै। अखनी आम कते महगा छै। चल तो ई सब न न, चल आब तो हमरे एहिठिन रह पड़तो, हमरे माल जाल के खियाबिया, हमरे घास काटिए, चल। नहि। चल। हमर बाबू मारतै। बाबू मारतो तऽ तू केना गेलही? ओतेक डर जे होइ छौ तऽ हमरा खेत में तू घासे नहि काटती? कहलकै बकरी बियाल छौ, जो दैया कनिया घास तऽ काटना बकरी या। बियाल छौ तऽ बाबू के किया ने कहली बाप के जे हमरा अपने खेत में बुनि दह, हमरा मारते ककरो में आब काटबै नहि तऽ। अबो काका कहे काटै लए, हमर बाबू के नहि कह। नहीं नहीं, से नहीं हेतो। आइ न न जाइ छियौ, चल हम पंचायती बैठ जेबो। चल चल चल। ई देखो देखो भाई देखो, ई सबटा घास काटि लेलकै, एहि फुलबाड़ी मे आम तोड़ि लेलकै, खीरा तोड़ि लेलकै। देखो तऽ, ई छै अखनी तोड़े वाला छलै? आँय, आब की करब? काटि लेलकै, की करबह ओकरा? नहि नहि, एकरा की करबै? आइ हमरे एहिठिन रहतै घास काटि कऽ, लग मे छै ने हमर खेत, हमरे माल जाल के खिएतै। हम ओकरो अपन आँय? ससुरा नहि जेबै, तोरा अंगना मे रहबऽ। ओकरो माल जाल छै तू ने। सबटा घास जे उजाड़ि लेलही, देखी तऽ, सब दिन काटै छी। अंकल हो, हमर बकरी बियाल छलै ने तऽ कहलकै कि जो कने घास काटिया, तऽ चौरी मे कतौ घास नहि छै, इएह पियाज खेत मे घास छलै तऽ काटि लेलियै। ले सुन ले, सुन ले तू, आइ के बाद लोग खेत में घास के नहीं दो, लोग गारि पड़तो, बात कहतो। नहि नहि, हमरो घर बाली गारि पड़त एकरा। आइ न न जाइ छियै हम, चल। आब छोड़ दे, आब छोड़ नहि दे। नहि, आइ एकरा छोड़बै नहि। छिटा दे ने। छीटा केना के दए देबै? देखऽ तऽ कते बेजा केने छै। आँय, ई देखऽ तऽ, आम आब तोड़ि सुनऽ। लेलकै, खीरा तोड़ि लेलकै। आब रुक, आब भए गेलै, बुझल ने? आब जे छै आइसँ तू एकरा बाई में नहीं आबिये घास तास छिलै लए, आइ काटै दिन से लए। हम आइरो पर देख जेबो तऽ तोरा पकड़ि कऽ ने जेबो हम अपना दोसर ठिना ठिना राखि देबो। चौरी मे कतौ नहि घास छै, तोरा मे काटि लेली तऽ तऽ कोनो घास फेर बुनना चेतब छै कि फेरो से ओहिना छै? बढ़ि जेतऽ की ने? घास बुनना चेतब छै कि ओहिना छै? तोरो खेत मे न रहत यौ? तऽ हमरा आँय? लग तऽ नहि छै। तऽ तब बाप के ने तू किया ने कहली बुनि देला? आ सुना ने हो, आब हल्ला केला से हेतै? ओ तऽ हल्ला काटि तऽ केना नहि लेलकै। करबै? देखियौ तऽ कते घास काटि लेलकै आइ भाईजी। के बाद नहि हेतै। आँय, कते घास काटि लेलकै कह तऽ। कोन्हे काट लिअ। गारि नहि पड़तै हमरो अंगना मे? आब तऽ भए तू बहुते बात कहि देलह, छोड़न हो, धिया पुता छलै के बात नहि। काल्हि कहलकै नहि एबै काटे, छोड़ ने। आइ दिन से हमरा जे आड़ि पर काटै लए घास बढ़तै ने फेरो? बढ़तै तऽ एहिमे कोइ खाद काटि तोहर देबही बाप तू देतौ? एहिमे खाद छिटतै तोहर बाप? पानि देतै तोहर ए, नाना? हमर बाप आँय? के नाम नहि लए कऽ हम कहै काका छियौ, काका सब करै छियै इज्जत तोहा। करै ई हमर छियौ। सबटा उजार न जाइ छी? हँ, एहि छोरी के किछो नहि कहै छियै तऽ सनकल जाइ छै छोरी। आइ काटि लेलही ने, आपको नहीं अभी काटे ले ना। हमार बकरी बियाल छै तऽ कथी खिएबै हम? बकरी बियाल छौ तऽ खीर रीन ए। के खोगा ना। तू अपना ना बकरी रखने छी, लोग लोग में काटे खिएबी। तऽ ओकर में कोनो बैल छै? अखनी नहि छै बैल। बैल नहि छै तऽ घास हमर माल नहि पोसना खेता? छै ने हो। हँ, खसल खेत में घास छै तऽ ककरा खेत में केने फसल काटै केना छै? छै? मूंग नहि छै ने मूंग? छियै ने ई मूंग मूंग नहि उ छै। ई कथी छियै ई? ओ तऽ ओहिना कतौ दालि कतौ छियै पत्ता दालि। नहि कतौ छै। कतौ पत्ता लगल छै, दालि छियै। सबटा मे तोरा बुनलो पता छै छियै। दोसर खेत में हाथ हाल फैला नहि छै, छलै। तोहर बेटी आर के हमरे खेत में। जहिया कहियो देखलियै हमरा बेटी के कहियो एक कोई सौ उल्हान दिन देलकै या? ए हाँ। सुनो, तोरा आदमी तो ना तू छीन लियो आइ के बात है ना। हाँ। खुरपी को सब छीन ले हम से। आइ से हम हाँ, आइ पर जे टांग दए देतै छोड़ी के, टांग काटि देबै हम। कनिए नहि, वएह घास हँसुआ भेल छीन छै। कऽ। अतने घास दूर अतने दूरा काटि लै छियै तब चलि जेबै। सब दिन अहिना करै छै छोड़ी के, हम हिबैत रहै छियै। आब नहीं काटी घास तास। हमर धोल बकरी धोल के नहीं नहि करबी, धोल करबी। आ तोरा तऽ हम जाइत देखै रहै छै छीटे एकर लए कऽ चलि जेबै। नहि, छीटे हैं? नहि देबौ हमे। ई छीटे हम छीन लेबै। आ भैया तो अहाँ खाली अथी करै छ। सुन ना। नहि तऽ आइ छोड़ी के छोड़तियै हम। ए, धिया- छोड़ै वाला छै। देखऽ तऽ कते बेज कते बेजा केने छै, देखऽ तऽ यम। नहि, एकरा भैया। बापो के देखेबै ई। ई गाछी मे आम ए। खाइ छै, टुकला खाइ छै। आब नहि तोरा आब कने नहि हमर हेतै। खेत में आबऽ दियौ तब बेटी के तब आबऽ हमहूँ दिहऽ। देखबै छै कने। छोड़ दो। देखला जा कते दो। बेजा केलकै, देखला? की करबो, आब नहीं काटते, आब धिया ई पुता तऽ हम छलै, चलि एलियै तै ने। काटि के। ई तऽ चलि एलियै तै ने हम खेत दिसा। ओहिना करे छै घसवानी सब। नहि तऽ ई पूरा काटि लेतियै, पूरा बोरा छिटा भरि कऽ तऽ जेतियै। आब की करबो, ले छोड़ दो। अच्छा, ले तोहाँ कहै छौ तऽ छोड़ि दै छियै।